ठाक सब बढ़िआँ। नहि कहाँ सुतल छलियै, धोर की सुतबै, एक तऽ अकेले रहै छी, की सुतबै आ की। तोरा सब अपना साउस छौ, ससुर छौ, ननैद छौ, सब छौ, आ हमरा तऽ भगवान केओ कतहु नहि। एगो ननैदो छलै तऽ ओहो बियाह दान भेलै गेल। भौजी, हमर माय भेजलक हँ। ठीक छै, राखे, बादमे बात करै छी। ओकर केओ आबि गेल। ठीक छै। कथी लेल? पैसा लेल भेजलक हँ, पैसा जे लेने छलियै माय। यौ, कतेक पैसा पैसा, कतेक तगेदा अहाँके माँ करै छै। हे, काम है, नौता पुरि गेलै हँ। एक बात कहू जे नौता जे पुरि गेलै, ओना कऽ कऽ बुझा कऽ कहने रहियै। आइ 5 दिन पहिले हमरा भेटल छलखिन तऽ जे काकी, हमरा घरवलाके नहि होइ छै कमाइ, एखन तबियत खराब छै, नहि पैसा पठेलकै 2 महीना। तऽ अहाँ 5 दिन पहिले कहलियै, हमरा काल्हि नौत आ गेलै हँ, हमरा बहिन हियाँ से आ गेलै। आब जे अहाँके नौत चलि आयल तऽ एक बात कहू जे हम कतऽसँ आनि कऽ दी एखन? हँ, हमरा पासमे विश्वास छै, हम नहि दै हँ तऽ छी। मम्मी तऽ हमरा विश्वास से भेजलक कि अहाँ देबै, चलि जेबै नौत पुरे आँय। अहाँके माँ के ओना कऽ कहने रहियै कि हमरा घरमे पैसा एक तऽ पड़ै पैंचा छै। वाला पैसा छल आँय। हमरा सब के अहाँके पैसा पैंच हम रखने रही, कर्जा रखने रही अपना माथा पर। आब कहिया तक रखबै? 2 महीना भऽ गेल। नहि भेलै हँ, तें नहि देलहुँ हँ, बुझलहुँ? जहिया अभी हैत तऽ ने पैंचा तहिया वाला दऽ पैसा देब। तऽ 15 दिन नहि, एक महीना लग है, दू दू महीना, आब 3 महीना पूरे वाला है। तऽ हम तऽ कहलियनि अहाँके माँके जे सुधि लऽ लीजिए हमरासँ। नहीं तऽ हँ? हमर माय सबके सूद नहि लगबे, केकरो केकरो लगा दे, सूद पर नहि दे, पैंचा दे आँय। तऽ ककरो ककरो दै छथिन तऽ हमरो से सुइदे लऽ लै है। नहि एखन लग नहि यऽ हाँ तऽ हमरा नहि संगे। लग हाँ तऽ नहि एखन लगल हमरा हँ। काटियो केओ देतै तैयो हम कतऽसँ देब आब पैसा हम आनि कऽ? विश्वास से आयल छलहुँ कि अहाँ देबै पैसा तऽ हम जे जेबै नौतपुर। कहलियै ओ पीछाँमे जे मौगी एतै तेरा जे अहीं हमरा दिअ, तऽ कहलियै ओहो दैतै तऽ अहाँके माँके लऽ कऽ दऽ दैतहुँ, तऽ ओहियो बेचारीके नहि आब छै। छै पैसा, हम केकरो से कर्जा ले ला? हम हमरा बताबऽ संग ने, पैसा अहीं रहै बताउ। छलै ने बौआ, तऽ हम सबके दै छलियै, लेकिन आइ हमर जे दिन भेल छै ने एहन, तऽ हम जे ककरो से मुँहो आब खा लै हमर छियै तऽ काम नहि केना केओ दै चलतै छै। आँय, बताउ तऽ? छै पैसा लऽ के हम भीख मांगब? हमरा संगमे नहि यऽ एखन, हम नहि दऽ पायब, बुझलहुँ? अहाँके पैसा हम पचा नहि लेब, आइ नहि तऽ काल्हि दऽ देब। अरे पैसा पैसा कोइ पचा नहि, टाइम पर देबै तऽ हम अहाँ आ जेना टाइम पर जखन हमरा रहतै तखन हम देब। जेना अहाँके टाइम पे देलहुँ तऽ हमरो टाइम पर दे दियौ आँय। हम तऽ बुझै छी, हमरा टाइम पर देलखिन अहाँके माँ। आब हमरा टाइम पर नहि देबै तऽ ओ पैसा लेके हमरा कोन फायदा? आब पहिले ई हम बताउ। हमरा जखन पैसा रहत तखन हम देब, एखन हम नहि दऽ पायब, बुझलहुँ? एखन हम 2 महीना आओर नहि देब आ होइ फेर छै। फेर देखियौ, फेर 2 महीना माने आँय? तऽ दू पाँच नेने छी ने यौ? हँ। तऽ 2 महीना, आब 3 महीना पूरे वाला पाँच हँ नहि तऽ जीते। हम अहाँके पैसा दऽ देब, अहाँके पैसा दऽ देब, तखन हमसभ जायब एतऽसँ, बुझलहुँ? अगर अहाँ सबके ई होइत है जे एतऽसँ उपटि कऽ चलि जेतै, तऽ हमसभ उपटि कऽ नहि जायवला नहि। पाँच वाला पैसा अहाँ छः छः महीना पर देबै। ककरा से ककरा ने बेगरता होइ छै यौ? हँ, हमरा से सुइद बेगरता सुइद ककरो वाला नहि रहते हेतै। तऽ टेंशन नहि लेतियै। तऽ कहै छः छः कहलहुँ तऽ महीना अहाँ सब सुइद लऽ लेब, बुझलहुँ ने? अहाँ सब सुइद पर पैसा लगाबिते छी तऽ सुइद लऽ नहि लेब। तऽ हमर माय अहाँके नहि देलक है सुइद आइ पर, काल्हि मे ने जे आँय? कर्जा दै छै ने, बुझलहुँ, गरीब लोक के कोनो मोजर नहि लोक दै छै। हँ तऽ ठीक है, हम जाइ छी। बुझलहुँ? मायके कहि देब। हँ तऽ कहि देबै मायके। पैंचा वाला पैसा अहाँ छः छः महीना रखबै ने? हँ तऽ दऽ देब अहाँके ठीक है, मायके। जाइ लड़ाइ छियौ। नहि करू हमरा लड़ाइ हम संगे, करै लए बुझलहुँ? नहि। आ दऽ देब अहाँके पैसा।